आज तो हमारा भी भाग्योदय हुआ है। ऐसे जजमान कहाँ मिलने वाले हैं? आज भारतवर्ष में ऐसे जजमान थोड़े ही मिलेंगे। हैं? सब बैठे हुए, इधर मुख्यमंत्री, इधर राज्यपाल, इधर हमारे संघ चालक, उधर महाराज जी। क्या हमारा भी सौभाग्य है, तो भगवान ने बुला लिया है। हाँ, चक्रवर्ती जजमान। तो ये लगता है कि 10 बार 10-20 जन्म हम भी इसी समय के लिए ले रहे होंगे। भगवान की अद्भुत कृपा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आइ अयोध्या मे राम जन्मभूमि मंदिरक आधारशिला अर्थात न्यों रखलनि। ई कार्यक्रम वैदिक मंत्रोच्चारक बीच पूर्णतः विधि विधानक संग संपन्न भेल। सगर देश दुनिया लेल ऐतिहासिक रहल ई क्षण मिथिलाक लेल विशिष्ट रहल। विशिष्ट एहि संदर्भ मे जे जतय एक दिस भगवान रामक मिथिलाक संग अटूट संबंध रहल अछि तऽ ओतहि दोसर दिस आजुक भूमि पूजन के जजमान बनल देशक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जाहि पंडितक नेतृत्व मे ई विशिष्ट पूजा संपन्न कयलनि ओ पंडित सेहो मिथिलाक छथि अर्थात मैथिल छथि। जी हाँ, मिथिला प्रक्षेत्रक बेगूसराय जिलाक बरौनी प्रखंड क्षेत्राधीन बरियारपुर गामक निवासी पंडित आचार्य श्री गंगाधर पाठक श्री राम मंदिर निर्माणक निमित्त भूमि पूजन करबौलनि। तऽ मिथिलाक लेल ई एकटा ऐतिहासिक दिन जाहिमे राम मंदिर निर्माणक लेल राखल गेल न्योक पूजा एक गोट मैथिल पंडित द्वारा करबाओल गेल। एहि पूजाक जजमान स्वयं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छलाह तऽ संगहि पूजामे उत्तर प्रदेशक मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राज्यपाल आनंदीबेन पटेल, संघ प्रमुख मोहन भागवतक गरिमामयी उपस्थिति छल। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।